टुडे न्यूज के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी नेपाल में 360 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सब। नेपाल में थप 360 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 360 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। संक्रमित सब में काठमांडू उपत्यकाक 87 गोटे रहल अछि। मंत्रालय के अनुसार काठमांडू में 76, ललितपुर में 10 आ भक्तपुर में 1 गोटे व्यक्ति के कोरोना संक्रमण देखल गेल। नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 21,750 पहुंचल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि। तहिना पिछला बृहस्पति दिन 233 गोटे कोरोना के जीतने छल। एहि संगे नेपाल में कोरोना के जीतने के संख्या 15,389 पहुंचल अछि। तहिना कोरोना से थप 5 गोटे के मृत्यु भेल आ नेपाल में अखन धरि 65 गोटे के मृत्यु भेल प्रवक्ता गौतम बतौलनि। जना, कपिलवस्तुका 21 जना र सर्लाहीका 7 जना हुनुहुन्छ। शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पताल प्रयोगशालामा भक्तपुरका 1 जना, भोजपुरका 2 जना, दोलखाका 1 जना, काठमाडौँका 15 जना, काभ्रेपलाञ्चोकका 1 जना र ललितपुरका 2 जना हुनुहुन्छ। भरतपुर अस्पताल कोभिड-19 प्रयोगशालामा चितवनका 1 जना, कीटजन्य रोग अनुसन्धान तथा तालिम केन्द्र हेटौँडामा 12का 13 जना, मकवानपुरका 4 जना, रौतहटका 1 जना, काठमाडौँका 1 जना, रूपन्देहीका 1 जना र सर्लाहीका 1 जना हुनुहुन्छ। वीर अस्पताल काठमाडौँमा धनुषाका 1 जना, काठमाडौँका 3 जना, महोत्तरीका 1 जना, नुवाकोटका 1 जना, रामेछापका 1 जना र सिराहाका 1 जना हुनुहुन्छ। त्रिभुवन नेपाल में अखन कोरोनाक 6,296 गोटे सक्रिय संक्रमित अछि। अखन धरि 4,19,575 गोटे के पीसीआर विधि मार्फत चेक भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 के मंत्री, सांसद आ मंत्रालय कर्मचारी सबके कोरोना के संक्रमण पुष्टि भेलाक बाद मुख्यमंत्री कार्यालय लगायत मंत्रालय सबके कामकाज बंद भेल अछि। आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, प्रदेश सभा सदस्य डॉक्टर रीना यादव, मुख्यमंत्री कार्यालय, सामाजिक विकास मंत्रालय आ आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय में कार्यरत कर्मचारी सब कोरोना संक्रमित भेलाक बाद संपूर्ण कामकाज बंद कऽ कऽ मंत्रालय भीतर प्रवेश निषेध कयल गेल अछि। आंतरिक मामिला मंत्रालय में बुधदिन मात्रे 8 गोटे कर्मचारी में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। एहिसँ पहिने सामाजिक विकास मंत्रालय में 4 आ मुख्यमंत्री कार्यालय 6 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेलाक बाद सतर्कता आ सुरक्षा अपनाबऽ मंत्रालय सबके कामकाज बंद कयल गेल। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय संपूर्ण काज बंद कऽ कऽ मूल केवाड़ी में ताला लगाओल गेल अछि। तऽ सामाजिक विकास मंत्रालय, आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय, आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय आ भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के कार्यालय में बुधदिन ताला लगाओल गेल। कोरोना संक्रमण फैल सकबाक कहैत मुख्यमंत्री सहित किछु मंत्री सब निवासे सँ काज कऽ रहल छनि तऽ किछु मंत्री अपन गृह जिला गेल बताओल जा रहल अछि। मधेश भवन के मुख्य द्वार में खटल सुरक्षाकर्मी सर्वसाधारण के भीतर प्रवेश नहीं दऽ रहल छथि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय 6 गोटे कर्मचारी में कोरोना संक्रमण पुष्टि भेला सँ हाल के लेल ओ कार्यालय सील कयल गेल सूचना साटल गेल अछि। प्रदेश नंबर 2 में मंत्री या सांसद के समेत कोरोना संक्रमण भेटल। प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव अपना में कोरोना संक्रमण भेटल कई जानकारी देलनि। बुधदिन साँझ आयल रिपोर्ट में अपना में कोरोना संक्रमण पुष्टि भेल मंत्री यादव बतौलथि। हुनक अनुसार बीतल साउन 18 गते काठमांडू से घुरि कऽ 19 गते स्वाब संकलन करलाक बाद रिपोर्ट पॉजिटिव आयल। मंत्री यादव अखन मंत्रालय के निवास में क्वारंटाइन में बैसल छथि। ओ अपना में संक्रमण पुष्टि भेलाक बादो डराय के अवस्था नहीं रहल कहैत अपन संपर्क में आयल सबके कोरोना परीक्षण कराबऽ अपील केने छथि। तहिना जसपाक प्रदेश सभाक सदस्य में कोरोना संक्रमण पुष्टि भेल प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशाला जानकारी देने अछि। कोरोना संक्रमण तीव्र रूप में फैल रहला सँ सावधानी अपनाब महोत्तरी के भगहा नगरपालिका बृहस्पति दिन सँ एक हप्ता धरि के लेल नगर क्षेत्र लॉकडाउन केलक अछि। साउन 22 गते बृहस्पति दिन दिन के 12 बजे से लागू होबय जकाँ साउन 28 गते बुध दिन राति 12 बजे धरि के लेल नगरपालिका क्षेत्र भीतर लॉकडाउन करबाक निर्णय कयल गेल मेयर संजीव शाह जानकारी देलनि। नगरवासी के स्वास्थ्य सुरक्षा के ख्याल राखब स्थानीय सरकार के कर्तव्य रहल तथा कोरोना संक्रमण समुदाय स्तर में फैल सकबाक जोखिम के मद्देनजर करैत आइ से नगरपालिका कार्यालय, वार्ड कार्यालय से प्रवाह होबय अत्यावश्यक सेवा बाहेक अन्य सब सार्वजनिक सेवा सब आगामी 28 गते बुध दिन राति 12 बजे धरि के लेल बंद करबाक निर्णय कयल गेल मेयर शाह बतौलथि। एहि अवधि भरि नगर भीतर के हाट बाजार, विभिन्न सभा सम्मेलन, भीड़भाड़ होबय धार्मिक कार्यक्रम तथा अन्य जमघट होबय कार्यक्रम सब पूर्ण रूप से बंद कयल गेल बतौलनि। नगरपालिका अति आवश्यक नहीं पड़ल में घर से नहीं निकल आ बंदाबंदी के पूर्ण पालना क देबाक लेल नगरवासी के अपील केने अछि। भंगा नगरपालिका में बुध दिन मात्रे 11 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार। बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? जुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट। ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल। सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आयल चुली तिरली चलल। अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। छ नाममै यसको जी। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। सिराहा के मिरचैया नगरपालिका में कोरोना संक्रमण के थप जोखिम नहीं होबय देबाक लेल लॉकडाउन कयल गेल अछि। नगरपालिका के वार्ड नंबर 6 के 3 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेलाक बाद आइ से एतय साउन 32 गते धरि लॉकडाउन के घोषणा कयल गेल। नगरपालिका में बैसल आपातकालीन बैसार से 10 दिन के लेल लॉकडाउन करबाक निर्णय केने नगर प्रमुख श्रवण यादव जानकारी देलनि। नगरपालिका घरे में बैस कऽ लॉकडाउन के पालना कर नगरवासी संग आग्रह केने अछि। एहि बीच कोरोना संक्रमण पुष्टि भेल 16 दिन में राजविराज नगरपालिका 8 के एक दंपति संक्रमण के जीत सफल भेल छथि। होम आइसोलेशन में बैसल राजविराज 8 स्थित Softech college of engineering college के प्रबंध निर्देशक 37 वर्षक प्रमोद यादव आ हुनक 32 वर्षक पत्नी बिंदा कोरोना के जीतने छथि। ओ दंपति आत्मबल मजबूत कऽ कऽ स्वास्थ्यकर्मी के सुझाव अनुसार नियमित रूप में गर्म पानि तथा रोग प्रतिरोधात्मक क्षमता बढ़ाव वाला खाय वाला चीज सबके सेवन केला से कोरोना के आसानी से जीतने बतौलनि। भारत से परिवार सहित घुरल राजविराज के एक वृद्ध के या साउन 1 गते कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल छल। ओ वृद्ध के प्रत्यक्ष संपर्क में आयल यादव के सेहो स्वाब संकलन क परीक्षण केला पर साउन 5 गते कोरोना संक्रमण पुष्टि भेल छल। संक्रमित दंपति के पुनः परीक्षण केला पर रिपोर्ट निगेटिव आयल जिला स्वास्थ्य कार्यालय प्रमुख दुनियालाल यादव जानकारी दिलायत। बीरगंज में थप 43 गोटे कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। नारायणी अस्पताल में प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में बीरगंज के 40, रौतहट 12 आ महोत्तरीक 1-1 गोटे में कोरोना पुष्टि भेल। नारायणी अस्पतालक मेसू मदन कुमार उपाध्याय जानकारी देलनि। बीतल राति आयल रिपोर्ट में थप 43 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल उपाध्याय के कहब छनि। कोरोना देखल गेल में नेपाली सेना के कर्मचारी बेसी छथि त संक्रमित के उमेर 20 से 40 वर्ष रहल अछि। खाना में कीड़ा देखल गेल विषय में उत्पन्न विवाद उग्र रूप लेलाक बाद एतय स्थित साई कृष्ण मेडिकल कॉलेज में संचालित आइसोलेशन कक्ष में संक्रमित सब तोड़फोड़ करऽ के संगे खाना बहिष्कार केलक। ओहि क्रम में संक्रमित सब अपना सब ऊपर दुर्व्यवहार केने कहैत आइसोलेशन में खटल स्वास्थ्यकर्मी तथा कर्मचारी सब सेवा बहिष्कार क आइसोलेशन छोड़ि देने अछि। तनाव बढ़ैत गेलाक बाद अखन आइसोलेशन स्थल में सुरक्षाक लेल भीमदल गन से नेपाली सेना के एक टोली परिचालन कयल गेल। प्राप्त घटना विवरण अनुसार बृहस्पति दिन भिनसर के खाना खाइत काल एक संक्रमित के खाना में कीड़ा देखल गेल छल। संक्रमित कीड़ा भेल खाना खाय लेल देलक कहैत आवेश में आबि कऽ खाना फेंकने छल। ओहि के बाद व्यवस्थापन पक्ष दोसर खाना पका कऽ देने छल, मुदा आक्रोशित संक्रमित सब ओ खाना सेहो फेंकने आ संगे भाड़ा बर्तन टेबल कुर्सी आ टेंट तोड़फोड़ शुरू केलक। समझाबऽ पहुंचल कर्मचारी तथा स्वास्थ्यकर्मी ऊपर समेत संक्रमित द्वारा आक्रमण होबय लगलाक बाद आइसोलेशन में खटल तथा स्वास्थ्यकर्मी आ कर्मचारी भागि कऽ अपन संपर्क में आयल गजेंद्र नारायण सिंह अस्पतालक प्रमुख डॉक्टर रंजीत झा जानकारी देलनि। एहिसँ पहिने सेहो विभिन्न बहाना में किछु संक्रमित ओतऽ खटल कर्मचारी तथा स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार केने आ करैत आयल सुनबैत डॉक्टर झा ओहन उच्चखल कार्य में संलग्न व्यक्ति के कार्यवाही तथा अन्यंत्र नई सार धरि कर्मचारी आ स्वास्थ्यकर्मी काज में नहीं घुरत अड़ान लेने बतौलनि। किछु संक्रमित 4 दिन आगू सेहो आइसोलेशन कक्ष में निगरानी के लेल जड़ान कयल गेल 10 मध्ये 3टा सीसी कैमरा फोड़ि देने बतौबैत ओ एहि विषय में प्रमुख जिलाधिकारी तथा अन्य निकाय में जानकारी कराबि चुकल बतौने छथि। अब एकटा आर्थिक समाचार। सोना के के दाम आइ भरी में 1100 रुपया बढ़ि कऽ भरी के 1,02,500 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। बुधदिन 1600 रुपया बढ़ल सोना आइ भरी में 1100 रुपया फेर बढ़ल अछि। सोना बुधदिन भरी के 1,01,400 रुपया में कारोबार भेल छल। महासंघ अंतर्गत के दाम निर्धारण समिति संयोजक तेज रत्न साक्य के अनुसार अंतर्राष्ट्रीय बाजार में सोना के दाम आइ प्रति औस $28 से बढ़ल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में दाम बढ़ला से नेपाल में सेहो सोन महग भेल अछि। तहिना चांदी आइ तोला में 50 रुपया बढ़ि कऽ भरी के 1345 रुपया पहुंचल अछि। दाम महग होइत गेला से सोना के कारोबार कम भेल व्यापारी सभक कहब छनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।